नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे भगवानक कृपा से अहाँ सब ठीके है। तऽ चलू आइ हम अहाँ सबक लेल एक बेर फेरसँ लऽ कऽ आयल छी क्लास 10वां वर्गक मैथिली, जे कि बिहार बोर्डसँ सम्बन्धित अछि। अपना लोकनि जे छै आइ पढ़ब पदखंडक लास्ट चैप्टर, मतलब चैप्टर नंबर 12, जेकर शीर्षक अछि माँ, और हिनकर जे लेखक छथि से छथि तारानंद वियोगी। तऽ अपना लोकनि जे छै मैथिली के दू भाग बाँटि कऽ पढ़ि लेने छी, जाहिमे जाहिमे जे छै प्रथम खंड जे छल से गद्य खंड छल। एहिमे अपना लोकनि जे छै 12टा चैप्टर पढ़लहुँ। आब अपना लोकनि पढ़ि रहल छी पदखंड, जाहिमे से 11टा चैप्टर अपना लोकनि पढ़ि लेने छी, और आइ पढ़ि रहल छी चैप्टर नंबर 12, जेकर शीर्षक अछि माँ ने, और हिनकर जे लेखक छथि से छथि तारानंद वियोगी। चलू आब बेसी समय बर्बाद नहि करै छी, कियाकि बहुत राति भऽ गेल अछि। तऽ शुरू करै छी आइ के पहिलका क्वेश्चन। तऽ आइ के पहिलका क्वेश्चन की अछि से देखियौ, की कहै छै से देखियौ। तारानंद वियोगी के जन्म कहिया भेलै? कहिया भेलै देखियौ, 1956 में, 1960 में, मई 1966 में, 1970 में। तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब मई 1966 में। की भऽ जायत एकर उत्तर? सी भऽ जायत, मतलब मई 1966 में। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न जे छै अपना लोकनि देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि तारानंद वियोगी के जन्म स्थान की छनि? मधुबनी हैत, महिषी हैत, दरभंगा हैत कि सहरसा हैत? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब महिषी। की भऽ जायत एकर उत्तर? बी भऽ जायत, मतलब महिषी। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। तारानंद वियोगी के शिक्षा के मुख्य विषय की छलै? हिंदी साहित्य छलनि, इतिहास छलनि, संस्कृत साहित्य छलनि कि राजनीति विज्ञान छलनि? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब संस्कृत साहित्य। की भऽ जायत अहाँके? संस्कृत साहित्य जे छै एकर उत्तर भऽ जायत। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। तारानंद वियोगी के वर्तमान पेशा की अछि? छनि मतलब शिक्षक छथि, पत्रकार छथि कि बिहार प्रशासनिक सेवा के अधिकारी छथि कि वकील छथि? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब बिहार प्रशासनिक सेवा के अधिकारी छथि। अगिला प्रश्न देखियौ, कहै छै तुम चीर सारथी पुस्तक के लिखनिहार के छथि? तऽ हरिमोहन झा छथि, नागार्जुन छथि, तारानंद वियोगी छथि कि राजकमल चौधरी छथि? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? तारानंद वियोगी, मतलब एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। छै तुम चीर सारथी कोन व्यक्तित्व पर आधारित अछि? विद्यापति के, यात्री के, दिनकर जी के कि निराला के? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब यात्री जी के व्यक्तित्व पर आधारित अछि। एक बात कहै छै तारानंद वियोगी के प्रमुख साहित्यिक विधा सब की की अछि? केवल कविता अछि, केवल कथा अछि कि गजल, कविता, कथा, लघु कथा, जीवनी, स्मरण, निबंध, समीक्षा? तऽ की हैत? समीक्षा या केवल नाटक? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत। नहि, ई कनि मिसप्रिंट गेल छै। एतऽ की भऽ जायत अहाँके? केवल नाटक। ई लिखल अछि समीक्षा, हम तऽ लिख दै छी समीक्षा। नहि, सी एकर उत्तर भऽ जायत। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै लेखक के रूप में तारानंद योगी के विशेषता की अछि? हास्य लेखक छथि, बहुप्रतिभाशाली आ विमर्शक लेखक छथि, धार्मिक लेखक छथि कि बाल साहित्यकार छथि? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? बी भऽ जायत, मतलब बहु प्रतिभाशाली आ विमर्शक जे छै लेखक अछि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै अनुवादक रूप में तारानंद वियोगी के स्थिति कोना अछि? तऽ सामान्य अछि, कमजोर अछि, प्रसिद्ध आ चर्चित अछि कि सीमित अछि? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब समृद्ध आ चर्चित अछि। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै 20म शती के नवम दशकक प्रमुख साहित्यकार में के गनल जाइत अछि? तऽ हरिमोहन झा, नागार्जुन, तारानंद वियोगी कि राजकमल चौधरी? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब तारानंद वियोगी। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै प्रस्तुत कविता कोन कविता संग्रहसँ लेल गेल अछि? हस्तक्षेपसँ लेल गेल अछि, नहि परिकथासँ लेल गेल अछि, रश्मि रथीसँ लेल गेल अछि, कुरुक्षेत्रसँ लेल गेल अछि? एकर उत्तर जे छै अहाँके ए भऽ जायत, मतलब हस्तक्षेपसँ लेल गेल अछि। नहि, चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि कविता में कवि के भावना के केंद्र की छथि? तऽ पिता छथि, मित्र छथि, माय छथि कि गुरु छथि? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, माय, मतलब my, मतलब माँ। नहि, कएटा बात जे छै कहि देलहुँ। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कविता के कवि द्वारा के संबोधित कयल गेल अछि? ककरा संबोधित? तऽ भाय के, नहि मित्र के, दीदी के, गुरुजी के? तऽ दीदी के संबोधित कयल गेल अछि। अगर पढ़ब एहिमे दीदी के संबोधित कयल गेल अछि। नहि, एकर उत्तर जे छै सी भऽ जायत। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै दीदी सबसँ की सम्बन्ध अभिप्रेरित होइत अछि? माता आ पिता, पीसी आ जेठ बहिन, भाई आ मित्र, गुरु आ शिष्य। देखियौ दीदी पीसी के कहल जाइत अछि आओर जेठ बहिन मतलब अपन से जे पैघ बहिन होइत अछि ओकरो दीदी कहल जाइत अछि। एकर उत्तर जे की भऽ जायत? बी भऽ जायत। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कविता में दीदी के माध्यम से कवि के भाव प्रकट कयल गेल अछि। देश प्रेमक, मायक प्रति असीम श्रद्धा, प्रकृति प्रेम की मित्रता। एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब मायक प्रति असीम श्रद्धा। चलू आब जे छै एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि कवि के मायक प्रति कविता के रूप में की कहल जा सकैत अछि? तऽ गीत, कथा, काव्य तर्पण की निबंध। तऽ की भऽ जायत एकर उत्तर? काव्य तर्पण। की भऽ जायत एकर उत्तर? तऽ काव्य तर्पण जे छै एकर उत्तर भऽ जायत। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। कहै छै हस्तक्षेप कविता संग्रहक रचनाकार के छथि? तऽ नागार्जुन छथि, हरिमोहन झा छथि, तारानंद वियोगी छथि कि दिनकर जी छथि। एकरो उत्तर जे छै सी टा भऽ जायत, मतलब तारानंद वियोगी। अब एकटा आओर प्रश्न देखब। कहै छै कविता में दीदी के माध्यम से मायक भावना के की रूप देल गेल अछि? तऽ हास्य रूप देल गेल अछि, वीर रूप देल गेल अछि, सिक्त अभिव्यक्ति के सीमांकन कयल गेल अछि, व्यंग रूप देल गेल अछि। एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब सिक्त अभिव्यक्ति के सीमांकन कयल गेल अछि। तऽ एहि प्रकारे जे छै अपना लोकनि ई पूरा चैप्टर पढ़ि कऽ समाप्त केलहुँ। ई कमेटा चैप्टर अछि ताहि दुआरे एहिमे क्वेश्चन कमे बनल नहि। तऽ एहि प्रकारे अपना लोकनि जे छै पूरा चैप्टर मतलब एमसीक्यू के माध्यम से पढ़ि कऽ समाप्त केलहुँ। आब देखब अपना लोकनि अभ्यास प्रश्न आओर ओकर उत्तर। चलू कहै छै देखियौ वस्तुनिष्ठ प्रश्न। माँ के रचयिता छथि की है? तारानंद वियोगी, बुद्धिनाथ मिश्र, उदयचंद्र झा विनोद कि काशीकांत मिश्र मधुप। एकर उत्तर जे छै अहाँ सब कमेंट बॉक्स में बतायब। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै तारानंद वियोगी के रचना अछि तऽ की अछि? देखियौ माँ अछि, हाथ अछि, रौदी अछि अछि कि वंदना अछि। एकरो उत्तर जे छै अहाँ सब कमेंट बॉक्स में बतायब। चलू अपना लोकनि देखब रिक्त स्थानक पूर्ति करू। पहिल प्रश्न अछि कि अहाँके प्राण थिकी की है? तऽ माँ। नहि जे छुबि नहि पाबै छै माँ के चरण की है? माँ के चरण। ओ देवता थिकी माँ। नहि ओ वृत्त थिकी एवं की भऽ जायत? माँ। तऽ एकर सब प्रश्नक उत्तर जे छै माएटा भऽ जायत। चलू आब अपना लोकनि देखब लघुत्तरीय प्रश्न और ओकर उत्तर। तऽ सबसँ पहिल प्रश्न अछि कि पठित पाठ में माँ के प्रति केहन भाव व्यक्त कयल गेल अछि? तऽ कहै छै देखियौ पठित पाठ में माँ के देवता सँ उच्च स्थान देल गेल अछि। एक बाद कहै छै माँ पर कविता लिखब कठिन अछि कोना? कहै छै देखियौ माँ के श्रद्धा आ स्नेह अपन संतानक प्रति जेहन होइत अछि, माँ के जतेक मानव जीवन पर दायित्व छैक ओकरा शब्द में नहि बान्हल जा सकैत अछि। माँ के महिमा अपरम्पार अछि, ताहि दुआरे माँ के देवतो सँ देवियो देवता सँ जे छै पैघ कहल गेल अछि। आब अगिला प्रश्न की अछि देखियौ, कोनहु अलंकार सँ माँ के अलंकृत नहि कयल सकैत अछि, एकर की तात्पर्य अछि? कहै छै माँ स्वयं प्रभा होइत छथि, माँ अपन कर्तव्य सँ ततेक अलंकृत रहैत छथि जे कोनो अलंकार ओकरा समक्ष झुझुआन भऽ जाइत अछि। नहि झुझुआन झुझुआन भऽ जाइत अछि। नहि अगिला प्रश्न देखियौ की कहै छै, माँ पर एकटा निबंध लिखू। की कहै छै देखियौ, माँ ततेक गनी होइत छथि जे यदि हुनका छंद शब्दक कयल जाय तऽ कतेको गुण विश्लेषण करबाक लेल शब्द झुझुआन भऽ जाइ छै, आ जहन शब्दे नहि भेटत तऽ छंद कोना बनत? तेँ माँ छंद में समेटल मतलब नहि समेटल जा सकै छै। नहि मतलब माँ के बारे में नहीं लिख सकब। एहि चैप्टर में कहल गेल अछि कि माँ के बारे में नहीं लिख सकब। किया? तो माँ के बारे में जते लिखब ओते कम भऽ जायत। नहि जते लिखब से कम है, अहाँ नहीं लिख सकै छी। ताहि दुआरे कहल गेल अछि कि माँ पर नहीं लिख सकब कविता। नहि देखियौ अगिला प्रश्न, माँ कविता में कवि की कहै चाहैत अछि? मतलब दीर्घोत्तरीय प्रश्न। कहै छै माँ कविता में कवि माँ के देवतो सँ उच्च कहलनि अछि। ई मानव जीवन माँ के ततेक ऋणी होइछ जे लोक कहियो ऋण नहि भऽ सकैछ, तेँ कोनो परिस्थिति में माँ के प्रति अनादरक भाव नहि रखबाक चाही। नहि एक बात कहै छै माँ कविता बेर बेर पढ़ैत रहू, पढ़ैत रहू। नहि अहाँ सब बेर बेर माँ के कविता पढ़ैत रहू। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि पठित पाठक आधार मातृशक्ति पर विमर्श करू। देखियौ कहै छै माँ निर्मात्री छथि, हमरा सभक शरीरक रक्त माँ के देल अछि, साँस लेबऽ माँ सिखौलनि, एहि शरीरक प्राण वायु माँ के देल अछि, ओकरा बाहु जीवन मे अपन स्नेहक सिंचन सँ एक स्वस्थ समाजक निर्माण करैत छथि, तें माँ के शक्ति अपरम्पार छथि। तऽ चलू एकरो उत्तर जे छै भऽ गेल। आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न कहै छै माँ पर एकटा निबंध लिखू। देखियौ माँ जीवनक सबसँ अमूल्य उपहार छथि, ओ अपन संतानक जन्म दैत छथि आ ओकर पालन पोषण कऽ संस्कार दैत छथि। माँ के ममता असीम आ त्याग अद्भुत होइत अछि। बच्चाक सुख समृद्धिक लेल ओ अपना जीवनक हर खुशी न्योछावर कऽ दैत छथि। माँ पहिल शिक्षक छथि जे बच्चाक चरित्र निर्माण करैत छथि। वास्तव में माँ बिना परिवार अधूरा अछि। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। कहै छै माँ पर कविता लिखन कठिन अछि, स्पष्ट करू। तऽ देखियौ कहै छै माँ तेहन तेजस्वी गरिमामय होइत छथि जे मानव जीवन कण कण हुनक ऋणी होइत अछि। जहन हुनक महिमाक गान होबे लागैत अछि तऽ सत्य आ ठीक ठीक अभिव्यक्तिक लेल शब्द नहि भेट पाबैत अछि। शब्द भेटैत भेटैत अछि तऽ ठीकसँ अभिव्यक्ति नहि भऽ पाबैत अछि, जाहि कारण हुनक गरिमा गान असंभव अछि। नहि तऽ इहो प्रश्न के उत्तर भऽ गेल। आब अपना लोकनि देखब सौ प्रसंग व्याख्या करू वाला प्रश्न। तऽ पहिल प्रश्न अछि निम्न पाँति के सौ प्रसंग व्याख्या करू। तऽ देखियौ की कहैत अछि कि शब्द चूकि जाइत अछि, संग नहि दऽ पबैत अछि, छंद अलंकारक कोनोटा छटा छुबि नहि पबैत माँ के चरण। तऽ व्याख्या अछि कि प्रस्तुत पाती तारानंद योगी कविता माँ सँ लेल गेल अछि। एहि पाती में माँ के नहि व्याख्या में माँ के त्याग, माँ के महिमा गान में शब्द अभाव दिस संकेत कयलनि अछि। ओ कहैत छथि जे माँ एहन गरिमामयी नहि एहन त्यागी साधी के हुनक त्याग आ अन्य गुणक विश्लेषण में शब्द झुझुआन हैत, तऽ झुझुआन नहि भऽ जाइत अछि, जाहिसँ ओकर छंद निर्माण नहि पाबैत अछि। तऽ लिखू पाबैत अछि। काव्य रचना में की कहै छै देखियौ, काव्य रचना में अलंकारक समावेश नहि पाबैत छै, कारण ओहि सबसँ वास्तविक अभिव्यक्ति नहि भऽ पाबैत छै। कुछ कुछ असौदी छल जकरा हम ठीक कऽ देलहुँ, अहाँ सब एकरा रोकि कऽ बढ़िआँसँ लिख लिअ। चलू एकटा प्रश्न आओर अछि। की कहै छै देखियौ, अहाँके प्राण थिकी, एकरा देखियौ थिकी है तऽ थिकी, मतलब मैथिली टाइपिंग में कनि प्रॉब्लम तऽ होइते टा छै। देखियौ अहाँके प्राण थिकी माँ, अहाँके श्वासक सुरभि अहाँके अस्तित्वक गरिमा थिकी ही, तऽ की भऽ जायत अहाँके थिकी माँ। तकर व्याख्या जे प्रस्तुत पाती तारानंद योगी कविता माँ सँ लेल गेल अछि। एहि पाती में कवि मानव जीवनक परम सत्य दिस ध्यान आकृष्ट कयलने अछि। मानव जीवनक लेल प्राण वायु आवश्यक छै, से माँ के देल अछि। हमसब नहि हमसब जे छै साँसल जीवैत छी, मतलब सेहो माइए के देल अछि। वास्तव में हमर अस्तित्व के अस्तित्व माँ के देन अछि। नहि साँस लऽ जीवैत छी, मतलब साँस लऽ कऽ जीवैत छी, सेहो माइए के देल अछि। वास्तव में हमर अस्तित्व माँ के देन छी। नहि माँ के बारे में जते कहल गेल अछि से कम अछि। हम नहि कहि रहल छी, ई तऽ हमहूँ कहि रहल छी आ किताबो में देल गेल अछि। नहि हम तऽ माँ पर जते लिखब से कम अछि। तऽ चलू एहि प्रकारे अपना लोकनि आइ पदखंड पूरे समाप्त कऽ देलहुँ। अपना लोकनि जे छै 100 लऽ कऽ 12 चैप्टर तक पदखंड सेहो पढ़ि कऽ पूरे व्याख्याके साथ समाप्त कऽ देलहुँ। अगर अहाँ पूरे बढ़िआँसँ नोट्स बना लेब, चाहे गदखंड हुए पदखंड हुए, तऽ एकोटा चैप्टर एकोटा क्वेश्चन जे 2027 के परीक्षामे जे छै अहाँ दरभंगा जाकऽ, समस्तीपुर जाकऽ, मधुबनी जाकऽ, सीतामढ़ी जाकऽ, मुजफ्फरपुर जाकऽ जे परीक्षा देब अपना अपना सेंटर पर, ओतऽ कोनो प्रकारक कोनो समस्या नहि हैत। तऽ चलू आइ क्लास एतहि समाप्त करब, कियाकि बहुत राति भऽ गेल अछि, तऽ ताहि दुआरे जे छै क्लास एतहि धरि रहत। जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार।